कतऽ चलि गेलै कनिया नहि देखै छियै अङ्गनामे। बाप रे बाप, हम बड़ी कालसँ ताकै छियै प्यारा। हैं की भेल काकी से बैठल छियै? हे कनिया, 2000 टाकाके हमरा बहुते जरूरी पड़ि गेल छै, से सम्हारि दए ने 2000 टाका। पैसा लऽ कऽ कथी करबै काकी? आ कनिया हमर गाम जेतै, नहि छै पैसा। पैसा हेतै ने तोरा हम दए देबौ। हेतै काकी, हम दऽ देब। आ कहली ग, ई साड़ी बड़ नीक लगैया, के देला? आरो हमर कनिया कीन कऽ आनि दै छै। एगो बात है काकी, अहाँके पुतहु नीक मिलल यऽ तब ने बुढ़ारी में एते मानदान करैया, आ उ मुहचंडी मोटकी अपना साउस के कते दशा करैत रहै है। कनिया, ओकर नामे नहि ले। ओ तऽ कुमारे से माय के टेरबे ने करैत रहै, आ साउस के ओ टेरतै? ठीके कहै छी का, देखे नै छी काकी, उ मोटकी अपने खा के पसरि गेल है आ साउस से केना काम करवाबै छलैया। ए, हमर बुराइ करै छै ने? कर ने, सुन रहल छी सब किछु। हे कनिया, केना के बुढ़िया घर से निकलि गेलै हैं? ये काकी, बुढ़िया घर से नहीं निकललै, उ धन दूसरी निकालि देलकै। धन संपत्ति के लोक नहीं देखे छलै कते दुख तकलीफ दै छलै, जबरदस्ती निकालि देलकै। हे कनिया, उ की घर से निकालतै? उ तऽ तेहन चंट छै ने, उ जे मरतै तऽ ओकरा एक से नगरुआ पिलुआ ओकरा फरतै देह में। सही बात कहै छियै काकी। हाँ हाँ, हमरा एक से नंगरुआ पिलुआ फरतै आ तोरा दुनू के देह में से मोती झरतौ, मोती। कहाँ दीदी, कहाँ कुछ अहाँ बारे में बजै छली, बड़ाई करै छली अहाँ के हम सब। कुछो ने बजलियै कनिया तोरा देख। ये गिरगिटिया रंगवाली, हमरा कान नहीं आ एकर तऽ बाते छोड़ दी। ये काकी, अहाँ केहन छियै? केना हम पीठ पिछाड़ी हमर बुराई करै छियै? अब कला मुंह में दही जम गेलू सब क्या की बोलबे? अब कहीं ना आहोरी में अगारी में बुराई करके देखी ना कहीं का। हम नहि बजलियै कनिया, इएह बजलै। केहन बात करै छै काकी, ओही तऽ बोलै छलियै ओकरा बारे में, अब तऽ हमरा फोन। ए, हम तऽ बड़ मुँहचंड छियै ने, देखले है कहाँ अभी तऽ हमर मुँहचंडी। हो तो दुनू गोरा देखी, आब देखिए मुस्टंडी के मुस्टंडी बन। आब देखली मुस्टंडी कथी के कहै छै आ मुस्टंडी बन। बोल आब क्या केहन लगै छौ से बता। ये मुस्टंडी छियै ने? कान खोल के दुनू गोरा सुन ले, आइ दिन से जे सुन लेलियौ कि हमरा बारे में कोनो चीज बतियात तऽ दुनू के ई तऽ कुछो नहि भेलौ, घिसिया घिसिया के तब पिटबो। हमर बात याद रखे दुनू, न तऽ छोड़बो न। काकी, घरे घुसि कऽ जे अपना दुनू के बेइज्जती केलकै, ई बात तऽ हम मरितो दम तक नहीं भूलबै। संध्या, लेट भए गए। आ न बौआ। आबै छी भैया। खुश रह बेटी, खुश रह। माय, चल एने साड़ी पहिर लिहे। पेहर नहि छी, ला न पेहर लब, ओते नहि पेहरैके मन करैया, ला। बेटी, तू बढ़िया से रहिया, ससुर के नीक से सेवा करिया, हमर चिंता नहीं करिया बेटी, हम नीके से रहबो। तू नहीं कर बेटी, चुप। माय, चुप ना। भैया, माय के लऽ जाय ला तऽ लऽ जाइ छै, लेकिन नीक से रखियो, हम तोरा घूर लैके कहै छी। तू पागल छी? उठ ना, के नहि कोनो दिक्कत होतै सएह ने। ले, बढ़िया जकाँ रहिहे, जाइ छी। चल। चिंता नहीं कर बेटी, फोन करैत रहबो हम तोरा। नहीं कानिया तू। चल। चल बेटा। हो भगवान, तहु हमरे पर पिताल छा। जब हम धान सुखावे ला चाहली तो तू अपन छाव कम कर देलो ह। तो नहीं क्या 3 बजे भोर से उठ के धान उसनू तो ई करू तो ऊ करू, तबाह तबाह भ गेल छी हम। कथी करे, आब तऽ सुखाबे तऽ पड़तै। आब 2 दिन में सुखेतै आ 4 दिन में सुखेतै। भौजी, की कर रहल छियै? आय मेहमान, अहाँ आ जाइए अचानक? हाँ, हम अचानक अयलियै। अहाँ अकेले एलियै आ भैया कहाँ बा? आ माय के था पता लागल कि नहीं लागल? हाँ, माय भेट गेलै। आय माय भेट गेलै? काहे मेहमान, ये माय कहाँ ये? ले लियो ने माय के। पहिने अहाँ नहि हमरा जोरे एगो सौदा करू, तब हम बतायब कि माय कतऽ है। आय सौदा? वहाँ अहाँ जोरे केहन सौदा यो मेहमान? कथी के सौदा? ई लाल पुर्जा ने हमरा लग है। अहाँ ई सौदा करू कि एहिमे से आधा संपत्ति हमरा देबै, तब हम ई लाल पुर्जा अहाँके देब, तब माय के बारे में अहाँके बताए। आइए मेहमान, कथी अहाँ हमर दियाद छियै? फाटीदारी हिस्सा लेबी हमरा से? ओने आई लाल पुर्जा पर हमर हक बनी है संपत्ति पर। चिन्नू लाल पुर्जा, अहाँ लाल पुर्जा लइए के कथी करबै? बुढ़िया तऽ हमरा मुट्ठी में है ने। ये केहन छी मेहमान, बेईमान शैतान अहाँ, जे अपने ससुराल के संपत्ति पर केना अहाँ गलत नजर धैलियै? डाइनो 7 घर छोड़ के नजर लगबै छै आ यहाँ केहन छी, हमरे घर पर, अपने घर पर अहाँ नजर लगबै छियै? अहाँ जे हमरा कहै छियै तऽ अहाँ कते भला आदमी छी से हम नहि बुझै छियै। ये संपत्ति के लोभ में अहाँ बुढ़िया के तऽ घर से बाहर कऽ देलियै। हो ये के लिए अपना संपत्ति पर के लिए अपना घर में अहाँ के बाप के कथी भेल भाभी? कलिया मेहमान, चलो ना बैसू ना, अब आयल छी तऽ खाना पीना खाइए के जायब कि ने? हाँ बैसू। देखियौ ना मेहमान आयल छथिन। चुप है गे, तोहर बाप नटुआ छलुआ, नाच में काम करे छलुआ, तुरंत सीन के चेंज कर देली। मेहमान, अहाँ के हम निर्लज छी, कनिको शरम नहि होइया? अतेक दिन माय कोन हाल में छलै, कतऽ छलै, तै के केकरो चिंता नहि, लेकिन संपत्ति पर सबके ध्यान है। शरम हुआ यहाँ सन आदमी के, निर्लज कहीं के। मेहमान, अहाँके तऽ अपना बेटा से बढ़ि कऽ मानै छली, लेकिन अहाँ एके बेर केना बदलि गेलियै से कहू तऽ? यदि अहाँके सम्पत्तिए चाही तऽ कहऽके चाही नहि, अहाँके नहि देती तब कहिती माय नहि देलियै, लेकिन अहाँ हमर पीठ पीछा छुरा भोकलियै मेहमान। ई उम्मीद नहि छल अहाँसँ, सब हमरा साथ एहिना कैल करै छियै। भला आदमी के काम है तब पैसा निकल, हम नहीं जान छलियै कि अब यहाँ घटिया इंसान निकलब। ओते बढ़ि चढ़ि गेलै, हमरा लग नहि बाजू आ तेवर देखबाबऽ के हवे ने अपना घरवाली के देखाओ, हमरा नहि। तोरा तोरा तो हम खुंदी खुंदी काटि देबो, रुक ना तू, चल मैं पहले घर। आ कथी होती अब हमरा से न जाने। की कहबो कनिया, आब तऽ चंदाके बारेमे बुझितो बहुते डर होइत रहैया। हाँ काकी, अहाँ तऽ ठीके बात कहै छी, आजकल तऽ देवालो के कान होइ है। कह कनिया, एक रत्ती अपना आरके बोइ देलह ओकरा बारेमे तऽ केहन दशा केलकै ने, जा बुढ़ारी धरि हम ई बात नहि बजबै कतहु ओकरा। अहूँ ठीके बात कहै छी काकी, कोनो जरूरी जे ओकरा पड़ै छलै तऽ हम मदद कइयो दै छलियै, आब तऽ नहि, ओकरा तऽ नामो नहि लेबै ओकर हम। हाँ कनिया, ठीके कहै छलह। हे कनिया, एगो बात बुझलह? कोन बात काकी? ये हमरा कहाँ कुछो बुझल यऽ। हे कनिया, शिवाके माय एलै घर, शिवा लए कऽ एलै, बेटी घर रहै। हे काकी, ई बात के कहल अहाँके? अहाँ अपना आँखि से देखली से? हमरा राजविराज वाली कनिया कहलकै, बोलै छलै। भन्ने चलि एलै बिजली काकी, कम से कम दुखो तकलीफ कऽ कऽ घर में तऽ रहतै, दुनिया तऽ नहि बुआइ पड़तै। हे कनिया, फेरो ओकरा घरके बात नहि बाजऽ, बुझलह? हमरा डर होइया। ये काकी, उ सुनतै तब ने कुछो कहतै, दुइये कोइ छियै, कहाँ कोइ अपना घरे। तैयो ओकर नाम चर्चा नहि लै के छै। हेतै। हे पापी, एते बड़का पाप के कतऽ के रखबही तू? मतार दाखिल साउस के तू रहने बनेबो एली, बनी बड़ा जुल्म केने छी तू। ये एते कला डांटे छी तऽ आब तऽ गलती भऽ गेलै हमरा से, कान पकड़ै छलहुँ, माफी मांगै छी, लेकिन नहि एते डांटू हमरा। एको रति तू सोचलिए, एको रति तू सोचलिए आइ के दिन हमरा माई के कुछ होइते हम केना करितियै? रहिती हम जिंदा? आइए हम मानै छियै कि हम गलती कैली ने, अहाँके मायके दुख देली, लेकिन अहाँके माय कोन सा समझदार है, एते हम मांगैत रहि गेल कि हमरा लाल पुर्जा दियौ, हमरा नाम पर संपत्ति कऽ दियौ, तऽ कहाँ कऽ देलक? देख ले, कान खोल के सुन ले, हमरा संपत्ति के कोई लोभ नहीं। सबसे बड़का संपत्ति हमरा लेल हमर माई है, बुझ गेलही ना? और आई के बाद हमरा माई के अगर कोनो तरह के तकलीफ भेलो तो हम भूल जेबो कि तू हमर घर वाली छे। ठीक है, आइ दिन से हमरा बुते एहन गलती नहीं होती, नीक से राखबै माई। तोरा पर हमरा एको रत्ती विश्वास आब नहीं। सब जतेक झंझट है सबके जेर है लाल पट्टा। ला ई लाल पट्टा हमरा दऽ दे, बाते खत्म। ला देखू, अहाँ जे जे कहब ना ऊ हम करब, लेकिन लाल पुर्जा हम अहाँके नहीं देब। अहाँके माँ के हम निमन से रखब, बरू जेना कहब तेना रखब। सब कुछ तू करबे करबी तो लाल पुर्जा रख कथी करबी? ला लाल पुर्जा। नहीं। ला, ई तोरा बाप के संपत्ति नहीं हो, ई हमरा बाप के संपत्ति है। ला चुपचाप। ओहि के लागे अहाँ जे कुछ भी कहलू अहाँ के बाप के भले हबा, लेकिन एहिमे अब हमरो अधिकार पूरा है, बुझली कि न बुझली? ताहि लागे हम अहाँ के ई नहीं देब, अहाँ जे कहलू। ला ई ला। नहीं देब त नहीं देब, कते बाजी कहू अहाँ के, एक बार भी नहीं सुनै के अबिया। कहलू लबला। नहीं। नहीं देबही। नहीं देब हम। मन ठंडा कि ना केहन लागलो तोरा? कथी बुझल वो ना छोड़ देबो हां, तभी से दिमाग खराब क के धो देले हो। यो दोस्त, हमर साउस के संपत्ति हमरा हाथ में रहती ने तब भी हम राजा जेन राज घर में ऐश मौज करती, लेकिन हमरा घर के आदमी हमरा साथे नहीं देलकै। जेहन मताइ है ने जेहन ओकर बेटियो है, दुनू तऽ एके रंग के है। यो दोस्त, एहिमे हम सक्सेस भऽ जैती ने तऽ अहाँ सबके पार्टी पर पार्टी, बियर पर बियर पियैती अहाँ सबके। लेकिन की कहू, हमर घरवाली के भौजी है ने मोती धम दूसरी है, से एक नंबर के पागल है। हम चाहलिए कि हम अपना हाथ में संपत्ति लऽ लू, लेकिन वो नहीं होई देलकै। केहन कोर फुट्टा है, अपना कमाई में तो देह ने घून लागि गेलै, आ देख छियै हमरा माई के संपत्ति पर फुफकार छोड़ी लोभ करी। यो दोस्त, अहाँ टेंशन नहीं ली, जाले तक हमरा शरीर में जान प्राण है ने केनो कऽ के संपत्ति हम लऽ के छोड़बै। लोक जे जानते तऽ की कहते, कोनियो नहीं ओकरा शरम लगे है। कनिया, की भेला? देखै छियै महान चिंता में बैठल छ। बाबूजी, हमरा माई के बहुते याद अबे, केना होती हमर माई? कनिया, तोहर तऽ सब दुख हम बुझते छियै, लेकिन तोहर माय के प्रेम तऽ हम नहीं दिया सकबा, लेकिन बाप के नाता हम तोरा अपन बाप के प्रेम देबा जरूर। कोनो चीज के कमी तोरा नहीं हुआ देबा, तू कथी रह के टेंशन लै छह? बाबूजी, से तऽ हम बुझै छियै अहाँ हमरा अपना बापूसँ बढ़ि कऽ माया करै छियै, लेकिन हिनकर बेटासँ कोनो दुखो सुख बतियाइत हमरा डर लगैत रहैए बाबूजी। नहीं नहीं बेटी, डरै के कोनो बात नहीं छै, ओहो बेचारा सुधरि गेलै बौआ। जहिया से तोहर माय के सेवा संस्कार एने ओने काम टहल केलकै ने, तहिया से हम देखै छियै जे पोठियो बड़ी नीक भए गेलै। तऽ अपन दुख सुख बतियाबा ने, डरै के कोनो बात छै? बाबूजी, हिनकर बेटा उपरका मनसँ सुधरलै, लेकिन ऊ तऽ बिगड़ल ओतबे जते पहिने छलै। कनिया, तू जे सोचै छह पहुलका पोठिया ऊ नहीं रहि गेलै, ऊ नीक जकाँ से सुधरि गेलै। आब एकटा बात कह, तोरा महतारि के अपना महतारि से बढ़ि कऽ सेवा केलकै, आब केना बुझियै जे पोठिया बिगड़ल छै, से तऽ कह। बाबूजी, हिनका नहीं मालूम छै। बाबूजी, माई के जे ओकर व्यवहार सब मालूम होते तऽ कते मन में दुख होते, ओ बात अहाँके नहीं मालूम यऽ। कन्या, कोनो बात तोरा बुझल छ, मन में छ आ कि कोनो राज छै तऽ से हमरा न कह, तब ने हम बुझबै। कोठिया तऽ केहन बढ़िया छै, दुरुस्त छै, ओ तऽ कोनो चीज से नहि छै बेकार अखन जे हम कहबै। बाबूजी, ओ बात सब छोड़ि देथिन, हिनका ला हम चाय बना कऽ लेने अबै छी, ओते टेंशन नहीं लेते। हेतै जा। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।